प्रणाम, अहाँ सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मिथिला बॉय कश्यप में। चैनल पर पहिल बेर एलहुँ तऽ चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक कमेंट शेयर करू। आइ जे छै से हमसब जा रहल छी दरभंगा महोत्सवमे। अपन दोस्त एगो एम एस यू के कार्यकर्ता छथि जेकि बहुत बढ़िआँसँ जुड़ल छथि एम एस यू सँ, तऽ वएह सब जे छै से लागल छथि। काल्हि छलै परशुराम जयन्ती, ओहि परशुराम जयन्तीके अन्तर्गत आइ शोभा यात्रा निकलत, बाइक शोभा यात्रा। एगो मित्रो आबि गेल हन, देख सकै छियै रफीक, जेकि एतऽ पहुँच गेल हन और हम दुनू साथे जायब। और एगो मित्र हमर आओर एतऽ उपस्थित छै जेकि हैया छथि, देख सकै छियै दीना भाई। तऽ हमसब जा रहल छी अहाँके दरभंगा महोत्सवमे, तऽ अहूँ सब अगर फ्री छी तऽ चलू हमरा साथे साथे और निकलै छी हमसब, तऽ मिलै छी दरभंगा राज्यमे। देख रहल छी दरभंगा गुमती आइयो खुलल यऽ, आइयो हमर मोन खुश कऽ देलक कि लेकिन जाम तऽ लेकिन जाम के जोड़ा नहीं है। अभिये खुलल, अभी जस्ट खुलल है, जाम के तऽ जोड़ा नहीं है। देखे वाला छै नजारा, देख सकै छियै कते बढ़िआँ जाम लागै छै। जाम के नजारा अहाँ सब देख सकै छियै, कते बढ़िआँ से लागै छै सबके। गुमती के जाम के जोड़े नहीं जोड़ा की, अहाँ अगर कोनो काम निर्धारित समय पर अगर निकलि लेलहुँ ठानि कऽ तऽ एतऽ छुटबे करत अयलाके बाद, ओहिमे कोनो दुम्मत नहि। अहाँ अगर घरसँ निकललहुँ हन कि हम ई कामके पूरा करै लए, मतलब ज्यादा से पूरा कऽ जायब, 10 मिनटमे पूरा कऽ देबै, तऽ एतऽ अयलाके बाद अहाँके 1 घंटा प्रतीक करऽ पड़त ओहि टाइमके लेल। भाईजी जे कि डरहार से छै, जय परशुराम, जय जय परशुराम। देख सकै छियै हमर बाबा सब अवगत कराबै छी जे बाबा किछु दू लाइन कहऽ चाहै छथि आइ परशुराम जयन्तीके बारेमे, जे कि काल्हि छलै हन ओकर शोभा यात्रा हमसब आइ एतऽ निकालि रहल छी मनोकामना मन्दिरसँ। ओहि विषयमे बाबा किछु दू लाइन कहऽ चाहै छथि तऽ सुनि सकै छी अहाँ सब। हम अपन परिचय दै छी, राष्ट्रीय गीता प्रचार समितिके अध्यक्ष आचार्य मुनि मिश्र। पहिल बेर ब्राह्मण महासभा जे राष्ट्रीय स्तर पर कार्यक्रम भऽ रहल यऽ से सड़क पर आबि गेल अछि। तऽ ब्राह्मणके प्रथम पहचान छै जे माथा पर तिलक हेबाक चाही आ हर ब्राह्मणके आबि कऽ एहि सभाके जे परशुराम भगवानके शोभा यात्रा निकलि रहल छै ताहिमे आबि कऽ सम्मिलित हेबाक चाही। सब ब्राह्मणसँ हम आग्रह करै छियै जे अपना घरके सदस्य सब आइ काज धाज छोड़ि कऽ आ हमसब एहि महोत्सवके मनाबी आ आगू घरे घर जाकऽ ब्राह्मण सब जगेबै। ब्राह्मण सब जे सुतल छथि हुनका उठऽके आवश्यकता छै। हमसब पछड़गुआ नहि छी, हमसब जातिके राजा छियै। कहल गेलै हँ जे ई छियै कास्ट ऑफ किंग, सब जातिके राजा छियै, लेकिन अखन ओकर दुर्भाग्य भऽ चुकल छै। लेकिन परशुराम जीके जन्मोत्सव पर हमसब ब्राह्मण जागि गेल छी और अपन कर्तव्यके आ दायित्वके निर्वहन करैके लेल एहिठाम जमा भेल छी। हमरा सब लग बहुत युवक सब छथि, सांसद छथि जे कि एतऽ प्रस्तुत छथि। अहाँके माध्यमसँ राष्ट्रीय स्तर पर हम सूचना दै छी कि राष्ट्रीय ब्राह्मण महासभाके जे शोभा यात्रा छै से सब जगह निकलते, ब्राह्मण सब जागतै। बाबा कतऽ से कतऽ तक जेतै ई शोभा? ई अखन निकलतै मनोकामना मंदिरसँ वीआईपी रोड लहरियासराय होइत पोलो फील्ड ऑडिटोरियम में एकठाम सांस्कृतिक कार्यक्रम छै आ ब्राह्मण भोजन छै, जते ब्राह्मण सबके भोजन हेतै ओहिमे पहुँचा रहल छी। बहुत बहुत धन्यवाद बाबा के, अहाँ अपन कीमती टाइम दै के लेल। देख सकै छियै एतऽ मैया के प्रांगण में हमर दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर जी सेहो प्रस्तुत छथि एतऽ पर, जे कि हैया छथि प्रस्तुत, देख सकै छियै। सर किछु दू लाइन अहाँ कहि दियौ। जे आइ परशुराम जयंती के अवसर पर तमाम परशुराम के जतेक रास एहिठाम कार्यक्रममे लागल और सम्पूर्ण देशमे सब आदमीके हम एहि जयंती पर शुभकामना और भगवान परशुरामके अनुकरण सबके करना चाही। और भगवान परशुराम जे महादेवके अनुयायी छलाह आओर जे पराक्रमी छलथि, एहन परशुराम जयन्तीके अवसर पर हम प्रणाम मिथिलाके धरतीसँ करै छी। जय जय परशुराम, जय जय परशुराम, जय जय परशुराम। तऽ इएह भऽ गेल हमर दरभंगाके मनोकामना मन्दिर, जतऽ कि हमसभ गोटा एखन उपस्थित छलहुँ हन। आओर हमर दरभंगाके सांसद गोपालजी ठाकुरो जी एतऽ प्रस्तुत छलाह हन, जेकि एतऽसँ एखन निकलला हन। देख सकै छियै दृश्य, अहाँ सब गोटेके देखा रहल छी अपन चैनल मिथिला बॉय कश्यपके माध्यमसँ। देख सकै छियै एतऽ पर एखन निकलि रहल छी एतऽसँ पोलो फील्डके ओर, जतऽ कि एतऽ शोभा यात्रा जायत पहुँच कऽ। हम आओर हमर मित्र दुनू आदमी निकलि रहल छी एतऽसँ। अहाँ सबके मिलै छी पोलो फील्डमे, तब तकके लेल जय परशुराम, जय श्री राम। जय परशुराम, जय जय परशुराम। जय परशुराम, जय जय परशुराम। दरभंगा के दिघी पोखरि जेकर दृश्य देख रहल छी। पैरे एते दर्द करो रहल छै, नाचे नहि करल जाउ आइ हमरा, नेंगरा नेंगरा के करियौ। शॉर्ट्स सब तऽ बढ़िया बढ़िया। पहुँच गेलहुँ हन पोलो फील्ड ग्राउंडमे, और पोलो फील्ड ग्राउंडमे पहुँच गेलहुँ तऽ ओतऽसँ शोभा यात्रा निकलि चुकल यऽ। और शोभा यात्रा निकलि कऽ एतऽ पहुँचत पोलो फील्ड ग्राउंडमे, जेकि एतऽ व्यवस्था बहुत बढ़िआँसँ कयल गेल अइ। चचो जी एतऽ प्रस्तुत छै। चचा जी, की केना व्यवस्था बात कयल गेल छै एतऽ? आइ बहुत व्यवस्था बढ़िआँसँ कयल गेलै हन। आइ मिथिलाञ्चलके एहि धरतीपर पहिल बेर एतेक सुन्दर आयोजन कयल गेल हन, जाहिमे मिथिला समाजके, ब्राह्मण समाजके जे एहि प्रकारके जे व्यवस्था छै, जाहि प्रकारके आइ देशमे राजनीतिमे ब्राह्मण समाजके सङ्गे उत्पीड़न कयल जा रहल छै, जाहि समाजके संस्थापक जहाँसँ लऽ कऽ अपना सबके बुझल अइ जे आइ विश्वके समाजके जतेक भी काज भऽ रहल अइ ताहिमे सबसँ बड़ा योगदान जे छै से हमरा ब्राह्मण समाजके रहलै हँ। यूनिवर्स शिक्षा लऽ लिअ, चिकित्सा लऽ लिअ, शिक्षामे चलू, चिकित्सामे चलू, रोजगारमे चलू, व्यापारमे चलू, मिलमे चलू, सबसँ पहिले मिथिलाञ्चलमे जो आइ मिल खुलल हन तऽ सबसँ पहिले इंडस्ट्रीके हब बनेनहार मिथिलाञ्चलके ब्राह्मण समाजके हमर दरभंगा महाराज छलाह। एहि मिथिलाञ्चलमे एहि समाजके लेल अगर शिक्षाके लेल सबसँ पहिले यूनिवर्सिटीके स्थापना केला तऽ पंडित मदन मोहन मालवीय स्थापना केला, जिनका बारेमे अहाँ सबके पूर्ण रूपसँ जानकारी हैत जे काशी विश्वविद्यालय हिन्दू विश्वविद्यालयके नामसँ केला। डॉक्टर अहाँके माननीय हमरा सबके डॉक्टर हेडकेवार जे हिन्दू हिन्दू कऽ कऽ पूरा समाजके संगठित करैके लेल ओ ब्राह्मण समाजसँ मराठी अबै छलाह हन। लेकिन आइके जे दशा आओर दिशा अइ, जाहिमे ब्राह्मण समाजके लेल आइ हमरा सबके लेल बड़ा दुखद घटना बुझा रहल अइ कि हमरा सबके उत्पीड़न कयल जा रहल अइ, जाहि समाजके लोग एहि देशके लेल तन मन धनसँ लागल रहल, आओर आइ देशमे आइ हमरा समाजके उत्पीड़न कयल जा रहल अइ। तैँ संगठन भऽ कऽ आओर जे देखल गेलै हन कि जब जब ब्राह्मण जागा है राज सिंहासन डोला है, आओर जाहि सिंहासनके डोलबैके लेल जाहि दिन ब्राह्मण जागि जेतै तऽ सृष्टिके उपकार अगर वएह केलकै हन तऽ सृष्टिके विनाशो वएह केलकै हन। ताहि दुआरे एहि सभाके माध्यमसँ हमसभ एकटा संकेत दिअ चाहै छियै सरकारके, एहि व्यवस्थाके, जे अगर हमरा सङ्गे अहाँ लड़ब तऽ हम अहाँके नहि छोड़ब, आओर हमरा सङ्गे जो जे जे लड़लै हन आइ तक ओकर सृष्टि विनाश भऽ गेलै हन। इएह कहैत ई सभाके आयोजन कयल गेलैए। ई मिथिलाके मिथिला महासभाके द्वारा आयोजन कयल गेलै हन, ताहिमे हम सभ गोटा मिलकऽ परशुराम जयन्तीके सुअवसर पर जे राज मैदानसँ शोभा यात्रा निकलि रहल अइ, जकर समापन एहि समापनक किछुमे हैत। छोट छिन हम देखाबऽ जा रहल छी चचा जी के माध्यमसँ। चचा जी, की की केना व्यवस्था छै से अहाँ कनि चलि कऽ देखा दियौ। एतऽ ई शोभा यात्रा भऽ रहल अछि, जाहिमे राष्ट्रीय ब्राह्मण महासभाके तरफसँ जे परशुराम सेवा संस्थानके द्वारा चलायल जा रहल छै, ताहिमे सब गोटा एतऽ एता। एतऽ भोजनके जलपानके व्यवस्था छै, जलके व्यवस्था छै। आओर जहन एतऽ अयलाके बाद लोक संस्कृति आओर संस्कारके जानकारी लैत रहै, जहन थाकि जेता तऽ मिथिलाञ्चलके एहि धरतीपर मैथिलीके सुगम सङ्गीतके कार्यक्रम राखल गेल हन। जे सुगम सङ्गीतके कार्यक्रम एहि प्रेक्षागृहमे हैत, जाहिमे अहाँके सब गोटे बैसता आओर हुनका सबके एहि प्रेक्षागृहमे हुनकर सबके जे छै से सङ्गीतके माध्यमसँ हुनकर आनन्दित कयल जेतनि। आओर ओकरा बाद सभामे बहुत प्रकारके जे ब्राह्मण समाजके जे स्थिति छै और दशाके चर्चा हैत और ओकर बाद समापन हैत। ई एमएसयू के कार्यकर्ता भेला भाईजी, जिनकर घर कबिलपुर छनि। यू के कार्यकर्ता छै से भाईजीए छथि, तऽ भाईजी सब पूरा व्यवस्था बात केला हन, हिनका से दू लफ्ज सुनि लिअ अहाँ सब। आइ दरभंगा महोत्सवक सांस्कृतिक कार्यक्रम के दरभंगा महोत्सव के समापन समारोह आइ होयत पोलो फील्ड में। समस्त दरभंगावासी और जतेक लोग दरभंगा के इर्द गिर्द रहि रहल छी, नेहरू स्टेडियम के इर्द गिर्द, सब गोटे से आग्रह जे 5:30 बजे नेहरू स्टेडियम आबि कऽ और एहि कार्यक्रमक सफल बनाउ। बहुत सुंदर भव्य कार्यक्रम भऽ रहल छै। मिथिला के तमाम कोना कोना से कलाकार सब आबि रहल छथिन। माधव राय, रचना झा, कुंज बिहारी, जूली झा, तमाम कलाकार सब पहुँचल छथिन। अहाँ तमाम दर्शक सब से आग्रह कि ससमय उपस्थित भऽ कऽ कार्यक्रम के सफल बनाउ।